भला भनसा अलावा खैला भनसा कतऽ से दियै कके की भऽ गेल आब? बाबू छौरी के नहीं समझाबै छथिन की भेला बाबू मोबाइलो गिर पड़ले दिया गेलै दादा मोबाइल कतऽ गेलै आओर पीटिए पैसे से गेल हमहूँ जाइ छी नैहरा 6 महीना बैसबै होतै अब भनसा भात के करते ए ककरो बाप के हम कहै छी जे जागीर में बसल छियै जे हम सबके नौकर बनल रहब एहन तऽ नहि छै कि घर में लोग नहि छै जे हम असगर खटैत रहू जुआन जुआन छौड़ा छै छौरी छै आ सब किछु हमही करियै याद देखियौ सरदुआ हमरा देह में सटै छै तो अब हो गया टोकना उठा उतार देली ना खुशी है दारू देखै छी भाई जे कमाई में रोग दारू पीते दारू दारू हरदम भाई जे दारू पीने में जे कोनो जोगर जा। बिलेट बिलेट के मरते ई सब ए हमरा कोख से जन्म लेते ना बोहा पोता तू सब त घेर धरतिया व माघ के मोटका मुरई जका पट से तोड़ दितिया। लेकिन सुकार बनो के बुढ़वा बुढ़वा बुढ़िया के कोख से निकलल छै तुम्हारा बाप का कमरा पीता हूँ मैं अच्छा हाँ। अपने बाप के पिए छै हमरा बाप के नाम ले त मुंह में फेंक देबो हम अपन बाप के पिए छी अपन हां बाप पी को ना त हमरा बाप के नाम लेबे त कान में मुंह देबो बोहा पोता के चुप्पा रे तू सब हरदम लड़ैत रहै छै हरदम बाप से हरदम। मांगे छी अपना बाप से त मांग ना चुप मांग ना। करौआ धरल साला। ई देखी एहि दुआरे तऽ तोरा जे हम बियाह कऽ देने रहियो कैला सुधरे दुआरे बुझली कि नहि जे सुधरे नहि आबो से हम बुझली मौगी कि छोड़ नहि? के भाग गेला आइ कहियो हौसली बेच के पाइ हां लास्ट आ मौगी के देखै भगा छी देला। तो हम तोरा से नहीं मांगिए तू हमर बाप छी त हम तोरा कमा के खो आब पिए के मन है छै बुझली कि नहि? अकरा अकरा ई कथी रे भइल छो ना आब हमर कमाई वाला शरीर है जे तोरा फेर सबके पाइ हमरा लग पर नहीं लग के दियौ बजे सारा दुआ कहि दै छियौ कोन के खाय ला दै छियौ पाँच अभी रुपया देखा कोई नीक बोली नहीं बोले छो पीवे हमरा पैसा एकटा बेटी एखन हमरा बियाह करै लए है जमीन जथा बेच के बियाह करबो तोरा से कड़ुआ छूट गेल देह में जे कमा के लेबै ओकरा बियाह करबा से हैं से कमाय ला देह में आग लागल है गुण धऽ लेले है सारा दुआरे हम खाय तऽ ला पाइ देह, दह, खुद पाइ कमा दह। कऽ एते। नहीं तू ही कमा के खिबै छा हम के खियाब हरदम हम अरे के तो- छियै? अरे वो छोड़ा के देखले छोटका छोड़ा रे ओहो भाई जो कने देखा नहीं हरदम बीड़ी सिगरेट तो गांजा धुकैत रहै छै कतै छोड़ा रे अपन रे कतऽ गेली रे? करै छौ बाबू काय की भेलो गे तोरा कथी कतऽ गेल चली गे झंडा मेला देख ले 200 रुपया दे ना हाँ देखियौ या देखियौ शेर पर सवा शेर आब चढ़लै ना दिया 200 रुपया लाइन होटल पर नाश्ता करा जातै धोचियाई तो जाब ने दा ई लाइन होटल पर नाश्ता करा जातै बाबू अच्छा बक बक जे करे इधर इधर हमर बियाह में होइ छै जते हमरा देखला भेल जते आदमी घुरि के चलि जाय हमर संगी साथी के बियाह भेल एकरा बियाह में नचलिए गबलिए सब चीज के लिए हमरा बियाह से हमर साथी और ससुरा हमरा हमरा बियाह में के नचते गबते तोरा तऽ नाचे ककरो गावे बेटी पर लगे बुझली कि है नहीं जे बाबू बियाह कऽ दे खननी घूमना है खननी घूमना है काम धंधा सीखना लुइर सीखना पथिया मौनी के भंसा करे के हम सब चीज के लुरि हम अपने ससुरा में सीख लेब घर में इतना हल्ला हो रहा है कथी का हल्ला हो रहा है कोनो थाहे नहीं है इतना पीटेंगे से हद से फाजुल होगा बार बार हो रहा है हल्ला दू सौ तीन सौ चार सौ पाँच सौ तोरा चक्कर में बिलट गेली बोली कि नहीं तोरा हल्ला हो रहा है कथी का हल्ला हो रहा है कते सिगरेट पी देले गाय बीड़ी देखिए और नहीं सुधरा तू जाओ नहीं अकेले सुधरा काम नहीं रहा कथी के हल्ला कर रहा है हल्ला कर रहे हैं आप हम नहीं सुधरेंगे ना ना तू हाँ? दुनिया सुधर जेते तू बिलट के में कटोरा लके हाथ में रोड पर जा पड़तो तोरा बोली हमको जाने पड़ेगा हल्ला कर रहे हैं ऐसे क्या हमको जाना पड़ेगा क्या किसी से बचिएगा? बारह से बारियो गाजा पी के बौराइ छै सारा दुआ तऽ जब बाप के चानी बना छलिए हां देखे छै हालत देखा कर रे एगो के हड्डी हड्डी लागल रहौ तऽ चून लागे के न बचै ललौ क्या फेंके है? देख सका और फेंकेगा कौन अभी कौन है तुम्हारा बहन है तुम इसका कहीं भाई रहेगा किच रहेगा तुम्हारा बहन भी नहीं मना है कर सकता है भाई ना ना भाई ना काला मना करेगा अरे तो उसका शादी ब्याह करो पहला ना लो दो पैसा आपको हम पैसा देंगे साहब बाबू के बाबू आपको हमको पैसा देंगे हाँ? बाप रे बाप पैसा रे बाजा आपको भी देंगे पैसा ए हमरा हमरा छुबे तू हां हमरा से क्या बोला है अच्छा हम अहाँ के ना किछु कहै छी हमरा के कहै है आप ना ना हम बीड़ी पिए है, ई कहै छै। आ तऽ बीड़ी की गांजा पिए छी दारू पिए छी पिए कहब है। नहि कहब नहि हाँ, तुलसी मुख में राम।